नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। विश्वविद्यालय अनुदान आयोग के नया जे कानून बनलै तकरा बाद जे विरोध प्रदर्शन छै ओ देश भरिमे कोन तरहक रूप लेने जा रहल छै ई प्रायः आब किनकोसँ नुकायल नहि अइ। और सोशल मीडिया के दबाव या जे लगातार हमसब आवाज उठा रहल छी तकर ई प्रतिफल छै जे बड़का बड़का टेलीविजन चैनल या फेर ओ लोकसब जिनका परम्परागत रूपेँ नरेंद्र मोदी के घोर समर्थक मानल जाइत छलनि हेँ ओहो सब आब बजबाक लेल मजबूर भऽ रहल छथि या कही जे विवश भऽ रहल छथि। एहि दुआरे जे किंग कर्तव्य विमूढ़ वला बात आब हुनका लोकनिक सोझाँ आबि गेल छनि। जँ नहि बजता तँ देखार भऽ जेता आ जँ देखार भऽ जेता तँ फेर सोशल मीडिया पर टिकल कोना रहता। अस्तु, एहि तमाम तरहक जे छै से विरोधक बाद जे लगातार ई विरोधक पसाही पूरा देशमे पसरल जा रहल छै तकर एकटा सुन्दर स्वरूप आइ हमरा सबके मिथिलाक हृदयस्थली दरभंगामे देखबाक भेटल, जाहिठाम सवर्ण समाजके तमाम लोक हाथमे मशाल लेने तमाम तरहक जे छै से स्लोगन्स, तख्ती और विरोधमे पैदल मार्च कऽ रहल छलाह या पदयात्रा कऽ रहल छलाह है। तमाम तरहक नारा लागि रहल छलै और ओहिमे ई तमाम लोक छथि जिनका बहुतायत संख्यामे नरेंद्र मोदी के या फेर ई जे तथाकथित राष्ट्रवादी सरकार छै तकर समर्थक मानल जा रहल छै। दरभंगा एकटा एहन जगह छै जे संसदीय प्रणालीमे बिहार के जे 40टा सांसदक सीट छै अर्थात लोकसभा सीट छै ताहिमे दरभंगा जे सीट छै ओ भारतीय जनता पार्टी मैथिल ब्राह्मण के ओ टिकट ओहि जगहसँ दैत छै और एहि जगहसँ एखन वर्तमानमे 2 बेरसँ गोपाल जी ठाकुर भारतीय जनता पार्टी के सांसद छथि। एहिसँ पूर्व कीर्ति आजाद लगातार सांसद रहला है। तऽ कुल मिला कऽ जे छै से गोपाल जी ठाकुर के एखन बात करै छी। विरोध प्रदर्शन जे सवर्ण समाज के द्वारा दरभंगा में भेलै ओ तऽ भेबे केलै, लेकिन मैथिल ब्राह्मणक प्रतिनिधित्व करैवला या कही जे सम्पूर्ण मिथिला में खास कऽ जे दरभंगा कमिश्नरी छै ताहि कमिश्नरी में सवर्ण समाज के प्रतिनिधित्व करैवला जे सांसद छथि ओ हुनकर नाम होइ छनि गोपाल जी ठाकुर। हालांकि जखन जे केओ गोटा जनप्रतिनिधि बनि जाइत छथि, चाहे ओ कोनो कास्टके होथि, कोनो जातिके, कोनो धर्मके, कोनो सम्प्रदाय वा कोनो मजहबके होथि, तऽ हुनकर जे छै से कोनो जाति नहि होइत छनि। लेकिन कहल जाइत छै जे जाति है कि जाति नहीं, मतलब जातिमे जखन जाति घुसल छै आओर सरकार कहै छै जे जातिके नाम पर हम सब किछु करब, तऽ तखन जे छै से एहि समाजक प्रतिनिधित्व जे छै से गोपाल जी करैत छथि। आब हिनकर विशेषता की छै तऽ हिनकर विशेषता ई जे विशेषतामे विशेषता मखानक मालाके डिस्ट्रीब्यूटर छथि। एहि सम्पूर्ण संसारमे जिनका कोनो कोनो राजनीतिक दल या फेर कोनो संभ्रांत वर्गके जे केओ गोटा लोक हेता जे लाइमलाइटमे रहैवला लोक छथि तिनका माथा पर जँ पाग आ मखानक माला गर्दनमे अगर भेटय तऽ ई बुझि जाइ जे ई देन जे छै से महामानव गोपालजी ठाकुरेके छनि। गोपाल जी ठाकुर लगातार जे छै से एहिठामसँ सांसद छथि, 2 बेरसँ कहबे केलहुँ हेँ। और एकटा और खासियत हिनकर छनि जे ई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विशेष कृपा पात्र छथि। एहि दुआरे जे ई अपने कहै छथिन जे हमरा प्रधानमंत्री कहै छथि हे गोपाल चलो ई काज कऽ लेब, तऽ कुल मिला कऽ एम्स पर जे छै से हिनका सीधे सीधे प्रधानमंत्री कहने रहथिन जे गोपाल लऽ ले तोरा एम्स दऽ देलियऽ। ई कोट अनकोट गोपाल जी के अपने कऽ रहल छियनि। तऽ और एकटा हिनकर काज छनि जे प्रधानमंत्री सहित जे एहिठुनका जतेक केओ गोटा छथि जे नेता सब ट्वीट करै छथिन पार्टी के ट्वीट के सार्वजनिक केनाइ से हिनकर जे छै से दैनिक काज छनि। कुल मिलाकऽ जखन हिनकासँ पूछल गेलनि जे यूजीसी अर्थात यूनिवर्सिटी ग्रांट कमीशन अर्थात विश्वविद्यालय अनुदान आयोग के जे नया ई इक्विटी कानून आनल गेलैए, अध्यादेश मतलब गाइडलाइंस जारी भेलै, ताहि पर अहाँ की कहै छी, तऽ ई कहलखिन हेँ, हिनकर बयान छलनि एकटा मीडियाके बयान दैत ई कहलखिन जे हम दिल्ली जा रहल छी आओर तकरा बाद ओहिठामसँ मंत्रीसँ बात कऽ कऽ तखन फेर जे छै से हम एहिपर बयान देब। यौ गोपाल बाबू, बात छै अपना मैथिलीमे एकटा कहावत छै जे छी घुरघुरा आ उखाड़ब घरक खाम, ई अहाँके शोभा नहि दैत अछि। कारण एहि दुआरे जे दोसर जे आओर एकटा अपने ओहिठुनका कहावतके कही जे झड़कल मुँह झप नहि पाबी। जे चीज अहाँसँ सम्भव नहि अइ, जे जोगरक अहाँ नहि छी, से काज किए मीडियामे बयान दऽ रहल छी? कारण एहि दुआरे जे एहिसँ अहाँके उपहासके पात्र अपने बनैत छी। अहाँके एहि तरहक हिम्मत अइ जे अहाँ नरेंद्र मोदी वा धर्मेंद्र प्रधान लग जाकऽ आँखिमे आँखि मिलाकऽ नजरिमे नजरि जे छै से मिलाकऽ अहाँ बात करी? हौ जी महाराज, अहाँके राज्यमे मैथिली अकादमी बन्द भऽ गेलै ताहिपर तऽ अहाँके बोल नहि फूटल। आओर मीडियामे लच्छेदार भाषण दैत छियै जे झारखण्डमे द्वितीय राजभाषा भऽ गेलै। ओ तऽ झारखण्डमे मैथिलीए टाके द्वितीय राजभाषा नहि भेटलै, ओहिठाम अंगिका बज्जिका एम्हर ओम्हर ओकरा ओकरा एम्हर ओम्हर सबके दऽ देल गेलै। अहाँके राज्यमे द्वितीय राजभाषाके दर्जा एकमात्र बिहारक संवैधानिक भाषा मैथिलीके नहि भेटलै, ताहिपर की अहाँके बोल फूटत? एहि हिम्मत हैसियत रखै छी, ओहि तरहक प्रभुत्ववला सांसद छी अहाँ जे नीतीश कुमारके आँखिमे आँखि, नजरिमे नजरि मिला कऽ हुनका कहबनि आओर ताहिके बाद जे छै से बयान अहाँ सरकारमे रहै जारी करब? तऽ ईसब चीज अहाँके नहि सम्भव अइ। कारण एहि दुआरे दरभंगाके एकटा केओ सांसद कीर्ति आजाद छलाह है जे ओ नीक बेजाय, हालाँकि एहि बातपर तऽ विवेचना हेबाक चाही जे अरुण जेटलीके सङ्गे हुनकर व्यक्तिगत लड़ाइ छलनि, DGCA के बात छलनि हेँ, लेकिन ओ आदमी मर्द जेना जे छै से अपन बात रखै छलथि हेँ। तऽ ई प्रभुत्व जे छै से प्रायः अहाँमे नहि अइ। एहि क्षेत्रके लोकसभ कहै छै जे एकटा हॉस्पिटलमे दिल्ली एम्समे जखन सीट दिएबाक बात होइ छै तऽ अहाँसभ हाथ ठाढ़ कऽ लै छी जे हमरासँ सम्भव नहि अइ। तऽ प्रभुत्ववला सांसद तऽ अहाँ ततबे छी, ताहि परिस्थितिमे जे छै दू शब्द अहाँ किया बाजब? अगर अहाँके नहि बजबाक छलै तऽ अहाँके समस्तीपुरके सांसद शाम्भवी चौधरीसँ जे छै से सिखबाक चाही। अहाँ तऽ विधानसभामे सेहो रहल छी, दू बेरसँ संसदीय प्रणालीके देख रहल छियै, सांसदके संसदके सदस्य रहल छी, लेकिन शाम्भवी चौधरीके बयान कतेक सधल बयान छलै जे हम दुनू पक्षसँ बात केनाइ हम उचित सम बुझैत छी, हम दुनू पक्षके बात करबै, जे एहिमे अपना आपके विक्टिम बुझि रहल छथि सेहो आओर जिनका लगै छनि जे जिनका लेल कानून बनायल गेलनि हेँ, हम दुनू पक्षसँ बात केनाइ उचित समझबै, ताहिके बाद जे छै से हम ऊपरमे बात करब। ई होइ छै एकटा राजनेताके बयान। तऽ कुल मिला कऽ बात ई छै जे जे काज अहाँसँ नहि हुए तऽ फेर वएह चीज कहि रहल छी जे झरकल मुँह झप नहि पाबी। कारण एहि दुआरे जे भरि दिन अहाँ जय मोदी जय मोदी नव भारतके विश्वकर्मा आदरणीय नरेंद्र भाई मोदी करैत रहू आओर अहिना करैत करैत जे छै से अपन पाँचम जे छै से ई टेन्योर पूरा कऽ लिअ। ताहिके बाद फेर दरभंगासँ की हेतै ओ तऽ अबैवला समय तय करतै। एखन अहाँके 4-5 साल, 4.5 साल करीब समय अइ, सत्ताके मलाई खाउ, जे काज करबाक अइ से करैत रहू। आओर अहाँ सबके चूँकि छै कि जे कहै छै अपना ओहिठाम जे खरबूजाके देख कऽ खरबूजा रङ्ग बदलै छै, तऽ चूँकि गोपालजी ठाकुर दरभंगासँ सांसद छथि, जहिना मधुबनीमे 2टा लोकसभा सीट होइ छै तहिना समस्तीपुरमे 2टा लोकसभा, एकटा तऽ शाम्भवी चौधरीके बात केबे केलहुँ हेँ आओर दोसर सीट भऽ जाइ छै उजियारपुर लोकसभा। उजियारपुर लोकसभासँ सांसद छथि जे एखन वर्तमानमे गृह राज्य मंत्री छथि, बिहार भाजपाके पूर्व प्रदेश अध्यक्ष सेहो रहि चुकल छथि, नित्यानंद राय। नित्यानंद राय के काबिलियत एतबे छनि जे भारतीय जनता पार्टी बिहारमे एकटा देश स्तरके यादव चेहरा तकबाक कोशिश केलकै आओर ताहि चेहरामे भारतीय जनता पार्टीके लगलै जे नित्यानंद राय एकटा आधार हमरा सबके भऽ जाइत छथि या नित्यानंद रायके रूपमे हमरा सबके एकटा आस्तम्भ भेट सकैत अछि। मुदा नित्यानंद राय के जे काबिलियत छनि या जन जमीन पर जे हुनकर पकड़ छनि ओ ओतबे छनि जे मोदी के समय में ओ सांसद बनि गेला और ओ सांसद छथि, बस काज हुनकर ओतबे छनि। जनाधार नित्यानंद राय के ओहने छनि जे हिनकर अपन जाहि लोकसभासँ ई सांसद छथि से विधानसभा हिनका बुते जीतल नहि होइत छनि। जनाधार हिनकर तेहने अइ। कारण एहि दुआरे जखन हिनका विधानसभामे हमसभ घुमि रहल छलहुँ हेँ तऽ नित्यानंद रायके नाम लेनाइ विधानसभा चुनावमे जे छै से बहुत रास बात ओहिमे सँ निकलि कऽ अबै छलै जे टेलीविजन पर हमसभ नहि लऽ सकै छी, ई जनताके बात छनि। तऽ जनाधार नित्यानंद रायके तेहने छनि, जखन हुनका UGC पर पूछल जाइत छनि तऽ हर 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 महादेव कहि कऽ जे छै से ओ निकलि जाइत छथि मखौल उड़ाबैत। बाबू नित्यानंद राय जी चूँकि भारतीय जनता पार्टी एहिठामसँ यादव समाजके एकटा मजबूत नेता तकैत रहै और अहाँके केंद्रीय स्तर पर प्रोजेक्ट केलक, लेकिन अहाँके जे किरदानी अइ या अहाँके जे जनाधार अइ ताहि जनाधारमे हमरा नहि लगैए जखन अहाँके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जीके ई गर्दनिके हड्डी बनि गेल छनि ताहि परिस्थितिमे अहाँके लेल तऽ बहुत सहज नहि रहैवला अइ। कारण एहि दुआरे जे सबसँ बड़का बात ई छै जे जँ किछु नहि बाजब तऽ तेहन चीज नहि बाजि दियौ जे अपना सरकारके लेल अपना पार्टीके लेल जे छै से गर्दनिके हड्डी एकटा एहन घेघ बनि जाय, खास कऽ ओ बदमाश जे मालजाल रहै छै जकरा हाँड़ी पहिरा देल जाइ छै तऽ पार्टीके लेल या पार्टीके शीर्ष नेतृत्वके लेल अहाँ सभक बयान ओ हाँड़ी नहि बनि जाय जे अपने पैरमे अपने ठकाठक जे छै से ओ लगैत रहै। अहाँ सभक योग्यता, अहाँ सभक जे विराटता अइ ओ बस एतबे अइ जे अहाँ सब नरेंद्र मोदीके कार्यकालमे जे छै से राजनीतिक रूपसँ जन्म लेने छी आओर तकरे जे छै से प्रतिफल चूँकि अहाँ सभक ई प्रारब्ध रहल अइ ताहि प्रारब्धके जे छै से अहाँ सब भुना कऽ खा रहल छी। जमीन अहाँ सबके कतेक मजबूत अइ ओ जँ जनाधार देखबाक अइ तऽ पार्टी लाइनसँ इतर जाकऽ अपन मूल्यांकन करू, तखन चीज पता चलि जायत। जँ देख रहल छी जे पूरा देशमे विरोध भऽ रहल छै, या तऽ ओकर समर्थन करू या चुप भऽ जाउ। जेना भरि दिन जे छै से अहाँके जे गिरिराज सिंह छथि, जे मंत्री छथि, ओ राहुल गांधीके बाचाल कहैत छथिन हमरे इंटरव्यूमे, जे भरि दिन जे छै से लोकके पाकिस्तान पठाबैत रहै छथिन, लेकिन जखन हुनका यूजीसी के बारेमे पूछल जाइ छनि तऽ ओ चुप, एकदम पिन ड्रॉप साइलेंस जे छै से पूरा भऽ जाइ छनि। तऽ तहिना अहूँसभ मुँह मुनि लेतहुँ, कारण एहि दुआरे जे एखन जतेक बजबै तकर ओतेक छिद्रान्वेषण हैत आओर अहाँ सबके लेल जे छै से बहुत सहज नहि रहत। तऽ जेहने गोपालजी ठाकुर तेहने नित्यानंद राय, एहि दुनूसँ हम बेसी परिपक्व जे छै से पहिल बेरका सांसद शाम्भवी चौधरीके बुझैत छियनि, जिनकर बयानमे परिपक्वता हमरा सबके नजरि आयल। कारण एहि दुआरे जे हम दुनू पक्षसँ बात करबाक कोशिश करब आओर बात करब, तकरा बाद जे छै से हम आगाँ अपन बयान जे छै से हम सरकार लग राखब या सरकारसँ बात करबाक कोशिश करब। ई भेलै एकटा बात केनाइ। लेकिन दरअसल जिनका मखानके माला जे छै से बँटैके आदत भऽ गेल छनि, जिनका नमहर नमहर कहानी सुनेबाक बात आदत भऽ गेल छनि, हुनकासँ काजक कोनो बात जे छै से केनाइ या ओकर परिकल्पना केनाइ हमरा लगैए बेमानी छै। एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से प्रदर्शन एहिना चलैत रहतै। गोपालजी ठाकुर लगातार मखानक माला आगू बँटैत रहता, लेकिन ई मखानक माला आओर ई जे छै से धर्मेंद्र प्रधानसँ या प्रधानमंत्री नरेंद्र मोदीसँ बात कऽ कऽ आओर ताहिके बाद मीडियामे बयान देनाइ हमरा लगैए जे ई अहाँ जोगरक बात नहि अइ, अहाँसँ सम्भव नहि अइ। कारण एहि दुआरे जे अहाँके कलेवर, अहाँके तेवर आओर अहाँके तमाम तरहक चीज जे छै से पब्लिक डोमेनमे छै। समय छै, चेत जाउ। कारण एहि दुआरे जे पूरा देश जे छै से अपना समाजके लऽ कऽ मरि रहल छै, अपना जातिके लऽ कऽ मरि रहल छै। फेर कहि रहल छी, अहाँ चुनल जनप्रतिनिधि छी, अहाँके अपन किछु व्यवस्था अइ, लेकिन एहन कोन व्यवस्था अइ जे मुँह खोलिते जे छै से सभटा गुण गोबर भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे ओतबे बाजू जते कऽ सकै छी, नहि तऽ घूर घूरा बूते जे छै से खाम्ह नहि उखड़लैए। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।